छियै ने। कटाइ किया नहि छै? धार तऽ भैया कहलकै बहुते छै। अरे बहिन जोत, कटाइ किया नहि छै रो? फेर से ओकरा देखै छियै। एहि बेर राति कटेबो नहि करलै रो बहिन। कटाइ किया नहि छै? धार तऽ बहुते छै रो बहिन। फेर से देखै छियै। एहि बेर राति कटेबो नहि करै छै धान सब रो बहिन। कटकी फटकी उठै। अरे आँय, ई की करै छी तू रो? तू यहाँ कनि काटि देलहुँ। ई कथी से तू काटै छी? टेंगारी सँ। ई टेंगारी छियै? भू बुढ़बक में टेंगारी छियै? टेंगारी भाई कोन में राखल छै? कए बेर तोरा कहलियौ, ई की छियै? पगलवा वाला चालि करै छ। हमरा भेल इएह छै टेंगारी, इहो कोने मे भाई, तू तऽ हमर टेंशने से तू मरबा देबऽ हमरा रो भाई। अच्छा, चलो चलो। देबै। भैया हो, किया मार लग हमरा हो? आ तोही क ऐसे कहूँ लकड़ी कटते रहो, तोरा कहने छलियै ने कोन में टेंगारी राखल छौ, जाके लऽ के काट, हम आबै छियौ जरना लेने। एक तऽ तू पागल छौ हे, आ दोसर बात तू हमरो पागल कर देबे। कुछो फुरेबे नहि करिय, की करब? अच्छा ले, कनि महकै छी, कनि खींच दिहे। नीक से खींच देबै ने। ओ बय, आ ई की छियै रो ई? ई छौरी पटरे वाला फैशन छी। ई भाई नाक पर लगवल जाइ छै कि माथ पर रे? ओहि छौरी पटरे। खोल भाई, खोल भाई के बाग जो। कनि ई तू कहीं खींच के आन, तोरा से एगो पर्सनल बात करबाक छौ। ठीक छै। अच्छा तू इहो छौरा बे हमरा बे दिमागे खराब करी। आब एगो ई छौरा के एजो भऽ गेलै, आब ई छौरा के बियाह के धैन हमरा भऽ गेल यऽ। आब धैन आब कोनो उपाय तऽ करैए पड़तै एकर बियाह के लेल। ठीक छै। भैया हो, ओ भैया, कपड़ा खींच देलियो। खींच देली? हाँ। ओ भाई। अच्छा बैस। कहलियौ की से तू तऽ पढ़े लिखे छह ने? नहि पढ़ै आ छियै। तोरा पगला एहन आदमी जकाँ के एगो पगली तकलियो। हम कहलियै तू बियाह करबी? हाँ, कतऽ छै? कतऽ छै? कतौ छै नहि, बनेबै सम्बन्ध बनेबै। तू बियाह करबी? हाँ हो। अच्छा ठीक छै, कनि रिश्तेदार छै ने ओ पनुहार, तकरा से बात करबै आ बात करै छियौ। आ देहे चाहे BMW कार। ओ बाय, मुँह सनक मुँह नहि छै आ BMW कार लमा भाई। तू चुप रुक, अखन पहिले हमरा लड़की वाला से बात करऽ दे, तकर बाद हम कुछ कहबो। इएह बात तोरा हम कहबाक छलो। ठीक छै। जो खाना खा लिअ, हम खा के सुति रहलियौ, जो। हम खाना खेने छियै। खा लेने छी? अरे सुत माँ। हाँ, सुतबै ने। आ सुति रह, आ सुतल जा। दू भाइ सोचा मन नहि लगै छै, जाइ छी कनि घुमे फिर कऽ आबै छी छोड़िए पटा कऽ। उठाइए ना। अब ई किया बे उठाइए फोन ना। करल के बे केहन से सुतैयो ने दैया बे। ओहो, उठाइए ना। ई लड़की वाला छी रहो। हेलो, हाँ हाँ यौ, ए हाँ हाँ, अच्छा ठीक छै, ठीक छै। अच्छा काल्हि एकदम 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 एकदम। ए मुँह मुँह भऽ गेलै यौ अपनेके। काल्हि सब आबै छियै ने अहाँ सब? हाँ हाँ, सब व्यवस्था हमसब कऽ के रखने रहब। अच्छा ठीक छै। अच्छा काल्हि आउ ने, सबटा लेनदेन के बात भऽ जेतै। हाँ तऽ काल्हि हाँ 12 बजे आबि जायब, हमसब 1 बजे तैयार भऽ जायब। अच्छा ठीक छै, ठीक छै, राखै छी समधिन, ठीक छै। अरे वाह, ई छौड़ाके धोनि तऽ होटल आब काल्हि एतै। आइ पाइ ताइ छै कि नहि, आब देखै छियै, व्यवस्थो करऽ पड़तै। छौड़ा कतऽ चलि गेलै बे? पता नहि भाइ, अभी तऽ हमरे संगे सुतल छै। छोड़ बे, कतौ गेल है। असगरे लगैया पूरा देह हाथ कर कर उठबऽ पड़त। आब कनि पहिले मार्केट जाय पड़तै। ओ भाइ, छौड़ा भाइ कतऽ हमर कपड़ा पसारि देलकै, पता ओ नहि चलैया। छोड़ भाइ, गमछा है तो किस चीज का बात। रौ बोल, हम तऽ मार्केटो से आबि गेलियै, छौड़ा एखन तक नहि आयल। पता नहि छौड़ा कतऽ चलि गेलै। कोनो बात नहि, सामान सब राखि दै छियै। ओ बोल। टाइमो तऽ भइए गेलै। हमरा तऽ लगै जे कुटुमो सब नहि आबि जाय। की यौ? हँ यौ, फल्लानंद स्वामी अहीं छियै? हँ हँ, एतऽ कुटुमे पर आयल छलियै हम लड़का देखैके लेल। की नाम छलै लड़का के बाबूजी के कि भाई के? अहाँके की नाम अपने के भेलै? हमर अपने के नाम भऽ गेल पन्ना लाल हँ, चौहान। पन्नेलाल, पन्नेलाल चौहान के घर पर जेबाक छै। हमर नाम भऽ गेल। आ बैस कुटुम। ओ, आउ। से बहुते हमसब घुमलियै, की कहूँ। ए अतऽ अइतियै, अतऽ से हनी अइतियै, हनी अइतियै तऽ हमरे घर छै यौ। ए से तऽ हमरा बुझले नहि छलै, हन्नी से हन्नी से हन्नी। अच्छा बैसू बैसू बैसू। खा ए टूटते नहि ने यौ। ई छौड़ा कतऽ चलि गेलै? 1 मिनट बैसू, हम आबै छी तुरन्त कनी। जाउ जाउ, तुरन्त आबै छी। जल्दी में आयब। हँ तुरन्त एलहुँ। की भेलै यौ, अपने कतऽ गेल छलियै? अपने के गेल छलियै कनी लड़का के देखै लए। हँ, की? तऽ लड़का नहा रहल यऽ, बुझलियै? हँ। तामे अपना सब कनी परिचय सब करि लेब तऽ आओर बढ़िआँ हैत। हँ बैसू ने। अपने के नाम की भेलै कुटुम? फन्ना लाल। फन्ना लाल भेलनि हिनकर नाम। फन्ना लाल। हँ। अपने के फलानंद लाल। नहि, अन्ना लाल। अन्ना लाल। हँ। अहाँके छना लाल। हमरो नाम पन्ने लाल भेल। हँ, पन्ना ताहि लाल। दुआरे ने, आ छन्ना लाल, जिनकर पन्ना लाल, अहाँ छन्ना लाल। जिनका सबके अहाँ देखै लए आयल छियै, ओ लड़का के नाम की भेल बुझलियै? की? कथी नाम छियै यौ? ए भैयारियो के नाम बिसरि जाइ छी यौ। ओ छौड़ा के ने 2 दिन पर 2.5 गो नाम होइ छै, ताहि दुआरे कनि कन्फ्यूज आ जाइ छी। आबऽ दियौ तऽ ओकरे से तऽ बैसू ने, अपने के बैसू बैसू। छौड़ा कहाँ आबै छै यौ? एबो करतै की? अहींके भैयारी छै ने? हँ, हमरे भाय छियै। की की काम करै छै? काम? हँ। काम तऽ ए काम तऽ बड़ बढ़िआँ छै यौ। की की करैया? गामे गामे घूमै छै। हँ। आ जनसंख्या पता करै छै, जनसंख्या कते छै गाम के, मतलब बुझलियै नहि अहाँ? सरकारी काम करै छै। हँ हँ, सरकारी काम। आ हम तऽ छी कनि इएह घर द्वार सब देखै छी आ ओकरा कमाइ ला कनि। अपने के बियाह नहि भेल छै? नहि नहि, अपने के बियाह नहि करने छियै। ओहो, पहिले छोटके के कऽ देबै। हँ, पहिले छोटके के करि दै छियै। अच्छा, आबऽ दियौ पहिले लड़का के, आबऽ दियौ। लड़का आबितो हेतै, एक बेर हम देखने आउ आओर। नहि नहि, रुकू ने, अबिते कनि एक हेतै। बेर कष्ट करि लै छियै आओर। नहि नहि, अबिते हेतै, रुकू। अच्छा चलू तऽ। अपने के छियै यौ? ई भेल हमर अपने छोट भाय। ओ अबियौ अबियौ, बैसैयौ ने तऽ नाम हँ, पता हँ, पुछबै। बैस बैस। अपने के बैसियौ ने तऽ। हँ हँ, अपने के बैसै छी। अरे भैया, तोरा निकालि के दै छियौ। ला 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 ला। हँ बैस। की ई लड़का जे यौ, हाँ। ई लड़का के सरकारी नौकरी छै। अरे बाप रे। ऐसे आगे नहि बतायब। हँ, पढ़ल के देखियौ, पूछि लियौ सब चीज। कते पढ़ल छै? पढ़ल छै, 11वीं पास छै। हँ। 12वीं में जाइ छलै तामे माय मरि गेलै तऽ पढ़नाइ छोड़ि देलकै, अरे बुझलियै? दुख के बात छै। हँ, दुख के बात तऽ छै। मतलब अपने के नाम की भेलै? अपने के नाम कथी भेलै भैया? नाम कहि दियै। आ तऽ कही ने रो, नाम ने कहबी तऽ गाम कहबी। नामो कहै मे तऽ टाइम लगै छै यौ। कही नाम, कही नाम, कही नाम। पता है कि नहीं यौ? या बकले नाम कही, नाम होला न मामा। बकले छियै, बैठू। देखियौ यौ, ई कहलक अकर अपने के नाम भले होला न मा, ताहि दुआरे हमहूँ कन्फ्यूज आ जाइ छी ओकर नाम की अहाँके तऽ छियै। लड़के के देख के बकलन जाना लगैया, बा लड़का अहाँके बकलेले जाना लगैया। आयल तखन एना एना कुरियाबै छलै, की छियै यौ? से हम तऽ पहिलैये कहने छलहुँ, लड़का कनि मानसिक संतुलन बिगड़ल छै। हँ। अहाँ तऽ कहलियै ठीक छै, कोनो बात नहि, हम देखै लए आयब। आब लड़का अहाँके केहन लागल? लड़का छलो हमरा पसन्दे भऽ गेल। अच्छा, यानी कि लेन देन के बात करू आब की छै। आ लेन देन के बात करी, छोड़ा के पोसे में दवाई, चड्डी, कपड़ा लत्ता, पोसे पाले में सब, एकरा तऽ पोसे पाले में हँ। 2,00,999 रुपया लागल यऽ, जाहिमे अहाँके 5 रुपया के डिस्काउंट दऽ देब। आ हे, हमरो लड़की कम पढ़ल नहि छै। हँ तऽ कते यौ? सरकारी प्राइवेट के फेल करै छौ। सरकारी प्राइवेट के फेल करी, यानी कि सरकारी आ प्राइवेटो से बड़का कथी छै यौ? ते बड़का नहि छै यौ, आयत तऽ लड़का के हिला देत। हिला देत कि लड़का की हिला मांगे, कते मांगे से बाजू पहिले। अच्छा चलू, डिमांड देखै छियै। अहाँ जे देबै सएह मे हम खुश छी। कते कैश लेबै यौ? कैश? कैश ककरा कहै छै यौ? तऽ की रू कैश ककरा कहै छै? मालूम नहीं अहाँके कैश का। नहि यौ, हम सब तक देसी गवार आदमी छी। अहाँ अपना लड़का से पूछि लियौ। रुपैआ कते लेबै? देखियौ अहाँके लड़का बुझि गेल। रुपैआ? हाँ? रुपैआ तऽ हम लेब 1 लाख नगद दऽ देबै। हाँ, और हम बेटा कहियो BMW लेब, BMW ओकरा एगो ए, तऽ पैरो ने पेबत BMW। आ छोड़ू ने, एगो अथी दऽ देबै यौ। साइकिल है? साइकिल ना, लेबै। ना। भैंस लेबै कि पारी लेबै? पलटीना दऽ देबै एगो। पलटी ना। ए, पलटीना कनि गरीब दुखिया छै, तेलो के कनि बचत देख कऽ ना। माइलेज बढ़िया देतो। पलटीना। अच्छा चलू। हम तऽ कहै छियै बकरी दह दक ना प्यार हाँ। पाबि जेतौ। आ बकरी छोड़ू, पलटीना आ 1 लाख रुपैआ, हाँ 8 आना भरि सोन। हाँ। और कथी? और कुछो नहीं चाही। आय आ कुछो नहीं चाही। डिमांड बड़ छै रौ। आ लड़की के की देबै? आ लड़की के की देबै? हाँ, लड़की के हम की देब? अहाँ जे देबै से इएह लड़की के हेतै कि हम पागले दियै? आदमी छै लड़की गहना के- देब, गुड़िया लड़की देब। के शादी के बाद उ हमरा घर में एबे करत तऽ जे दवा रहतै हम दऽ देबै, तामे तऽ अहीं देबै ने यौ। ना, जमीन हमरा जता लड़की अछि के कि देबाक नहि? चाही। हाँ, जमीन जथा देखियौ, अनी ताकू, अनी ताकू, एतऽ से जतऽ तक अहाँके देखाइयो सबटा अपने छियै यौ। हमरा तऽ अतिये तक देखाइयो। हम तऽ ओतबी दूर छियै, आ जकरा जते दूर देखाइ छै ओते दूर छियै। आ दो जेसीबी आ दो ट्रैक्टर हाँ, जेतो। आगे काज भऽ ओतऽ रहल। काज होइ छलै? हाँ, हाँ, अच्छा, देखलियै चलू। ने। तऽ आब बियाह कहिया हेतै? बियाह काल्हि करवा दियौ। नहि नहि। अहाँ चुपू ने यौ। तू अहाँ चुप। किया लड़का बजै काल्हि छियै? करवा दियौ। लड़का के तऽ मनैत रहै छै आइये करा दियौ। ठीक छै, आइ रातिमे हम अहाँके कहै छी पंडीजी से बुझि कऽ। ठीक छै। ठीक छै, हम कुंडली सब भेज चलै दू। छी। हाँ, ठीक छै, चलू, गला मिलान भऽ जाय आब। हाँ। समझी ने भऽ आ गेलै। समधी ने भऽ गेलै। चलू। चलू, ठीक चलू छै। चलै छी। हे, कोरोना वायरस कनि हटि कऽ। चलू चलू।